अहाँ सब उतरि कऽ मार्केटिंग करू। मम्मी सब संगे एबै अगर अहाँ तऽ अहाँके मसल्ला मसुल्ली जे नहि बुझैत रहबै सेहो देखऽ पड़त, अहियो सब पर ध्यान देबऽ पड़त अहाँके। मम्मी सब संगे अहाँके शॉपिंग बहुत टफ काज छै, आसान नहि बुझियौ। घरो जाइके छै आब, सभा विसर्जन करू। तब अहाँ सब कमेंटमे इहो बतायब जे कि मौस भातके असर कऽ रहल छै कि नहि। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर बहुत मुश्किलसँ हमरा सबके पानि पड़लैए, अजुका पानिमे हम किछु पाइ बचेबै, देखबै छी केना। देखियौ पानि भऽ तऽ रहल अइ, प्रत्यक्षके प्रमाणके जरूरत नहि छै, लेकिन जे पानि चाही से भऽ नहि रहल अइ। अगर कनि दऽ देतै गड़गड़ा कऽ तऽ गाड़ीके आइ ओही पानिपर धो देबै। पहिले धोइ छलियै लॉकडाउन टाइममे, जहन सभटा बन्द रहै छलै तऽ बरसातके पानिमे धो दै छलियै। देख जाउ जोगाड़ लगबै छी। एकटा देलहुँ हँ, कहिया हमरा भेट गेलै, हरदम रहै छी छोड़ि दऽ देलियै। ई भीज जाय रगड़ि देबै हल्का, लेकिन पानि चाही मूसलाधार, एहिसँ किछु नहि होयवला छै। ई शॉर्टकट पानि एहिसँ नहि होयवला है। पानि एलै जोरसँ, एलै जोरसँ। कमसँ कम जाबे जाबे हम स्टैंड ओरिएलहुँ जे वीडियो बनायब ताबे पानिए बन्द। देखियौ साफे बन्द हो गेल। एक बेर आओर हेतै, ओना मेघ लागल छै। उड़ि गेलै मेघ, फेरसँ अहाँके पानि आबि गेलै आओर पानि लौट कऽ अयलै। आओर एहिबेर हमरा बुझाइए जे हमरा गाड़ी धोआ देत, एहिबेर नहि रुकत पानि। तऽ समय नहि बर्बाद करै छी, सीधा पहुँच जाइ छियै पानिमे। कैमरा अहाँके हम स्टैंड पर लगेलहुँ हेँ, तऽ कनि 19-20 हुए तऽ कोनो बात नहि, कनि 19-20 हैत तऽ कोनो बात नहि। कियाकि अखन कतबो नीकसँ वॉश करवा देबै तऽ फायदा नहि छै, निकालू गाड़ी तुरंत गन्दा। हमरा जाओके एक दू ठाम फेर पानि बन्द भऽ गेलै, धोखा दे देता है बारिश। तैयो तैयो गैस है, अगर एक बेर मूसलाधार भऽ जाए तऽ एकदम पूरा धोआ गेल। पानि अहाँके बूंद बूंद खसि रहल, एक आध बूंद। हमहूँ नहि भिजलहुँ नीकसँ तऽ गाड़ी घिचबै, कपड़ा सुखा देबै, साफ केलियै। एतबी पानि होइ छै जे नीकसँ हमहूँ नहि भिजलहुँ तऽ गाड़ी कतऽ धोएतै। चलू आब तैयो तत्काल भऽ गेलै, आगाँ बनल रहू ब्लॉगमे। आओर एकठाम जाइके छै तऽ मौस भातके भऽ सकैए आगाँ देखायब, तऽ बनल रहू ब्लॉगमे, ठीक छै। बाँकी ओ अपने जाकऽ स्नान कऽ ली, जे भिजलहुँ हेँ एहिमे बुखारे सर्दी तऽ हैत, आओर किछु होइवला नहि यऽ। एतबा टा उपाय छै, आओर किछु नहि होइवला एहिसँ बेसी। बाँकी देह हाथ ठीक हो गया है नहीं, बॉडी बनाए हैं फिर से। कॉम्पिटिशन खेलाके छै फेर, मिस्टर बिहार तिहार खेलायब हम। पहिले जेना खेलाइ छलहुँ बॉडी बिल्डिंगमे छलहुँ तऽ वापसी करैके उम्मीदमे छी। फिजिक पर अहाँके देह पर, मतलब फिजिक मतलब देह पर काज केलहुँ हेँ। तऽ आब अहाँ सब कमेंटमे इहो बतायब जे कि मौस भातके असर कऽ रहल छै कि नहि। चलू बनल रहू ब्लॉगमे। नहा सोना कऽ रेडी भऽ गेलहुँ आओर अखन हम जा रहल छी बाजार मार्केट। हम अहाँके असगरे नहि जायब, हमरा संगे दूटा पैसेंजर आओर छथि, देखबै छी के सब छथि। एकटा तऽ ठाढ़ छथि हुए, एकटा तऽ हैया देख रहल छबै। आ मम्मी छै कर्टन तर्टन उठा कऽ फेंक रहल है अंदर, बेचारी छलै नहि। आ अखन हिनकर एकटा दियादनी सेहो जेथिन, मतलब ओहो हमर माँ, हम अपन सब चाचीके माँए कहै छियनि, तऽ एकटा माँ सेहो छथिन। आओर एकटा हैया मम्मी हमर बैस गेल, देखै छियै, देखियौ बस विदा। बंद भेलै ने? हँ हँ, बंद भऽ गेलै। आ दोसर आदमी कतऽ बैसू? कनिक आगाँ पैसेंजर ओतऽ छथिन। चल दोसर अहाँके देखियौ फोन चलि गेलै, जे घड़ी नहि ओ अहाँके पहुँचथिन। अहाँ कनो मलकाइन वाला सीट पर बैसलियै ने? गेट खोलि कऽ माँ जोरसँ बन्द करऽ पड़त। चल, हँ, भऽ गेलै। माँके गोरो नहि लगने रहियनि, 2 दिन भऽ गेलनि हमरा। कोई बात नहीं। समय का अभाव। समय के अभाव आब। रोजी रोटी के बेटा चक्कर। सबके रोजी रोटी के चक्कर में। अकच्छ भेल छी। अब महादेव सावन में इएह कहै छियनि से जब गाना बेटो बेटा सब लए, माय लए रहबे करै छै, मायो सबके बेटा लए रहै छै, लेकिन महादेव रोजगार बनेने रहथिन। माल पानी आबैत रहै ने। ई अहाँके मधुबनीके जे छै थाना मोड़ भऽ गेल आओर एतऽ सबटा अहाँके पुलिसके जे छथिन पुलिसकर्मी। अहाँ सब उतरि कऽ मार्केटिंग करू तऽ हम अबै छी ताबे की। ठीक छै। माँ सबके छोड़ि देलियै मार्केटिंग करै लए, हम कनि आबि गेलहुँ एम्हर, हमरा किछु किछु काज है ताहिमे, तऽ पहिले एम्हर कऽ लै छी, फेर मम्मी सबके पिक करबै ने, घर चलल जेतै। ई अहाँके एतऽ हिनका लग फ्रूट सब अहाँके लऽ लै छी आओर ई मात्र 50 रुपैआ रहै छथिन, लेकिन एहियोमे लोक सबके हालत खराब भऽ जाइ छै। भाय पैसा देल करियौ, पूँजी लगै छै हिनको सबके। ई हमरा अपने कहला ठेलावला जे भैया ई वीडियो डालि दियौ जे 50 रुपैआमे आँखि लगै छै, हमरा पाइ बचैए नहि। सही बात छै, 5-10 रुपैआ बचतै नहि तऽ ओ करतै किया, से वला बात। मार्केटिंग खतम नहि भेल हिनका सबके एखन, फेर एकठाम जाकऽ की पाइ गिनै छी? पर्ची निकालै छी। एक आदमी हैया निकललथि, एक आदमी हैया, देखो सब चीज ओरियाबै छै। अभी सब दोसर दुकानमे देखथिन, ध्यान देथिन। मौसम कते सुन्दर भऽ गेलै से देखियौ ने, गर्मी पूरा कम भऽ गेल। आइ जे हमरा सबके आबै के रहए तऽ मौसम ठीक भऽ गेलै। पानि जे पड़ऽ लगलै, पूजा बेसी कऽ देलियै। पानि जे पड़ऽ लगलै, हँ यौ, केना केना के आइ महादेव के जे चाही सबटा देतौ, तू सब खाली लड़का सब छै एतऽ, देखी आ ले। दुनू गोटा एकदम बिजी छै, फुल बिजी। मम्मी सब संगे एबै अगर अहाँ तऽ अहाँके मसाला मसुली जे नहि बुझैत रहबै सेहो देखऽ पड़त, अहियो सब पर ध्यान देबऽ पड़त अहाँके। सबटा सब अहाँके बौआ कऽ रहि गेल। माँ हमर किछु गौरसँ पढ़ै छै। हँ, मेहिका छै। कतरनी। कतरनी। कतरनी, कतरनी हेतै ने माँ? वनीला स्ट्रॉबेरी, मम्मी तऽ हमर वनीले खायत। स्ट्रॉबेरी माँ, कोन आइसक्रीम खायब, वनीला कि स्ट्रॉबेरी कि चॉकलेट? किछु आ हुनका दुनू लए वनीले लऽ लै छै। चल, कितना चम्मच देली रे? 5टा। 5टा चम्मच देली ने। मम्मी सब संगे अहाँके शॉपिंग बहुत टफ काज छै, आसान नहि बुझियौ। हवा निकलि जाइ छै, तते ठाम रोकायत, मोन हल्लुक कऽ दै छै सब। घरो जाइके छै आब, सभा विसर्जन करू आइसक्रीम के सबसे। लेकिन आइसक्रीम के प्रेमी मम्मी आ छोटका माँ, अहाँ तैयो कम छी ओहि मामलामे। नहि खुजल माँ? ल, कस्टमर आबिते बता दै छी, वनीला अहाँके लैके मम्मी सब लए तऽ कोनो अगर फ्लेवर नहि बुझल रहए तऽ वनीला लऽ लिअ की माँ? ओहिमे सब ओके कहत। आ ओनाहो अहाँके हँ, वनीलाके सब ओके कहै छै। हम तऽ स्ट्रॉबेरी वाला छी। नहि, पिस्ता बादाम के नहियो नीक लागै छै, वनीला सबके नीक लागै छै। तोरा अपन स्वाद वनीला नहि फ्लेवर मतलब ई है, अहाँके नहि बुझा रहल है वनीला। ई लऽ लिअ, सबके नीक लगै छै वनीला। चलिए, गाड़ियों चलाना है, चलाते चलाते खाएंगे। रोड इतने सारी रोड ले लूँ मैं, भीड़ भाड़ नहीं पकड़ा, एहिमे भीड़ भाड़ नहीं पकड़ा छै, रोड खाली रहै छै हरदम। लोहा गाँव कपसिया के बाद अहाँके गाड़ीमे बैसल छथि आओर हमरा किछु किछु काज छलै तऽ हम अहाँके काज करऽ लगलहुँ।